किया अहाँ सब एक तरफा खाली नीतीश कुमार आ मोदी जी किया, तेजस्वी यादव किया नहि, प्रशांत किशोर किया नहि? सब पहचान किशोर ओ एखनो जलमे लेलकैए। ओ एखनो घुसकुनिया देतै, पेटकुनिया देतै, ठेहुनिया देतै, तब खड़ा होतै, तब ओ जतै संसदमे। आ नीतीश कुमार आब ओ बदली होइवला हइ तऽ एखनो 5 साल आरो देखै छियै। मतलब एहि बेर आओर एक बेर तेजस्वी यादवके तऽ ओकर बाबुए सब ई खराब कऽ देलकै, तऽ तेजस्वी यादव कहाँ? बाबू जे खराब केलखिन तऽ जरूरी थोड़े छै जे हुनकर बेटा सेहो। बाप खराब होइ तऽ बेटो खरापे होइ है, बाप खराब तऽ बेटो खराब। मतदाताक मोनक बात लऽ कऽ हमरा सब आब जाले विधानसभामे आबि गेल छी। वर्तमानमे एतऽसँ जीवेश मिश्र विधायक छथि। मतदाता सब छथि, हिनका सबसँ बात करब आर जनबाक कोशिश करब जे की केना ई सब देख रहल छथिन आबऽवला चुनावके, या की एतऽ वर्तमान विधायक काज केलथि हँ। की नाम भेलै? शिव नारायण। तऽ की लागैया कि एहि चुनावमे नीतीश कुमारे फेरसँ मुख्यमंत्री बनथिन कि अहाँ सब बदलाव देख रहल छी? अभी मंत्री सबके हमसब कहाँ कोनो चिन्है छियै। मंत्री के नहि चिन्है छियै, मुख्यमंत्री के चिन्है छियै ने, नीतीश कुमार के? हँ, हम हुनका चिन्है छियै लेकिन देखने नहि छियनि। हुनकर काजसँ खुश छियै मुख्यमंत्री के, नीतीश कुमार के काजसँ, कि हुनका बदलबै ने, तेजस्वी यादव के मौका देबै? हमरा ई सब नहि मालूम हमरा कैसे जा। हम अकेला के एक मतलब एक एक के वोट के अथी छियै मालिक बस। अपने वोट के मालिक छियै, अपने मोनक बात अहाँके बतबाक छै। अहाँके की नाम भेलै? बौए जी चौपाल। की अहाँ बदलाव देख रहल छियै या फेर बदलाव देख रहल छी? जे हम डिग्री मारै छियै, डिग्री मारै छी ताली बजा के जी। ककरा देखै छियै बदलाव के रूप? जो हमर सरकार बने जा रहल है। किनका? हाँ। किनका देखै छी? मोदी जी के। मोदी जी के, मतलब बदलाव नहि देख रहल छी। जी जी। किया अहाँ सब मोदिये जी पर अटकल छियै? तेजस्वी यादव के किया नहि मौका देबै? मतलब हम हुनका देख रहल छी, हुनका हम चुनाव देबनि आ हुनका हम डिग्री से जितबनि। अहाँ सब एना किया मोदी जी के पीछा या नीतीश कुमार के पीछा लागि जाइ छियै? आनो के मौका देबै तखन ने काज। आनो के मौका देबै तहने मतलब जैसे काज हेतै। किन्तु सवाल छै कि जे जाहिठाम से हमर शुरुआत, हमर गरीबी दूर भऽ रहल है, हम पहिले ओहि चीजके देखबै कि हम ओहि चीजके देखबै? की सब काज नीतीश कुमार के या मोदी जी के, कोन काज सबसँ खुश छी? सब चीज से रोड बनैया, मकान बनैया, मतलब सब किछु तरह से गरीबोके मतलब सहायता दैया, तऽ ओ रोड गली गली बनैया, नाला चालू करैया, तिनका तऽ हम खोजबे करबै। अहाँके पेंशन भेटै छै? नहि, हमरा नहि भेटैया। अच्छा, नहि भेटै छै? नहि। किया अथी नहि, फॉर्म तार्म नहि भरने? नहि, हम फॉर्म तऽ नहि भरने छी। हम कभी नहि फॉर्म, हम सरकारसँ ली ही नहि चाहै छी। अच्छा, अहाँ पेंशन नहि लै छी? नहि। तैयो मोदी जी के भक्ति करबै ने, नीतीश कुमार? हँ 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 हँ। कोनो बात नहि, अहाँ नहि लै छियै, पर जे ओ 400 से 1100 कऽ देलखिन हँ तकरा केना देखै छियै? ओहि बातसँ खुश छियै या फेर ई गलत छै? खैर देखथिन, मतलब एकर भावना होइ छै, समय होइ छै, पार्टी बदलबे करतै या पार्टी उठबे करतै, तऽ समय लऽ कऽ अपन अपन सब भाग लै छै। मतलब हिनकर समय एखन मोदी जी आ नीतीश जी के छै। हँ। बड़ नीक बात कहलथि जे समय होइ छै, सरकारमे बदलावो हेबे करै छै आइ ने काल्हि, लेकिन एखन समय नीतीश कुमारके आओर मोदी जीके चलि रहल छनि, हिनकर मत छनि। ई की नाम भेलै अहाँके? हमर शनिचर चौपाल। की चौपाल जी, अहूँ नीतीशे कुमारके पार्टीके छियै कि फेर बदलाव देख रहल छी? अभी देखियौ, मोदी सरकार अभी जे है से हर चीज फ्री दे रहलैए। बिजली फ्री भऽ गेलै, गैस फ्री भऽ गेलै, अनाज दे रहलैए फ्री, तऽ हुनका नहि देखबै तऽ केकरा देखबै? फेर तेजस्वी यादव कहि रहल छथिन जे हम आयब तऽ हम 200 यूनिट बिजली फ्री कऽ देबै, हम ई कऽ देबै, तऽ फेर मौका देबै? ठीक कहि रहलैए ओ, अपना अपना जगहपर तऽ ओ सब सही कहि रहलैए, लेकिन करतै तब ने की। आ ओ तऽ पहिले कऽ कऽ गेलखिन। मतलब जे कऽ रहल छथिन तिनके देख रहल छियै, आबऽ वलाके मौका देबै तखन ने ओ करथिन। आब आबऽवलाके मौका जब हमरा सबके तऽ जो सहायता होतै सेहे नहि करबै। अहाँ सब खाँटी नीतीशे कुमारके छी? हँ। चलू, आओर किछु गोटे छथि। अहाँके की नाम छै? रघुनी दास। की दास जी, अहाँके की लागैए जे फेरसँ नीतीशे कुमारके मौका दऽ रहल छियनि कि? हँ, नीतीशे कुमार। की अहाँ सब एक तरफा खाली नीतीश कुमार आ मोदी जी किया, तेजस्वी यादव किया नहि, प्रशांत किशोर किया नहि? सब पहचान किशोर ओ एखनो जलमे लेलकैए। ओ एखनो घुसकुनिया देतै, पेटकुनिया देतै, ठेहुनिया देतै, तब खड़ा होतै, तब ओ जतै संसदमे। आ नीतीश कुमार आब ओ बदली होइवला हइ तऽ एखनो 5 साल आरो देखै छियै। मतलब मतलब एहि बेर आओर एक बेर तेजस्वी यादवके तऽ ओकर बाबुए सब ई खराब कऽ देलकै तऽ तेजस्वी यादव कहाँ बाबू जे खराब केलखिन तऽ जरूरी थोड़े छै जे हुनकर हँ, तऽ बेटा बाप सेहो खराब बाप खराब होइ हइ तऽ बेटो खरापे होइ हइ बाप खराब तऽ बेटो खराब ओ तऽ मौका मानि रह मानि रहल छथि अहाँ सबसँ जे हमरा मौका दिअ तऽ हम काज कऽ कऽ देखायब नहि, बहुत ओकर रास चीज मौका नहि बतायब। हुनकर मौका नहि मिलैवला छै भले ही एहिमे बदलाव होतै 5 सालके बाद बदलाव होतै तऽ एहि बेर अहाँ सब नहि डिगऽवला नहि एहि बेरी नीतीशे मोदी रहत किया नीतीश कुमार से एते लगाव किया छै आओर किया लालू से एते डर छै विकासके ऊपर विकास बहुत छै की सब अहाँके की की योजना के लाभ भेटै छै पेंशन भेट रहल छै हँ पेंशन भेट रहल एहि छै बेर से तऽ 1100 टका भऽ गेलै हँ 11 टका भेलै 1100 टका 100 टका आ सुनू ने आओर एतबे नहि छै बान्ह रोड रोड से रोड लगाव केलकै ओहे नीतीशे सरकार बाँकी बात कोइ नहि देखलियै जे कि तेजस्वियो यादवके बाबूके मधवापुर जाइमे सोचे पड़ै जालेसँ भरबड़ा जाइमे सोचे पड़ै एखनो सब रोड कम्प्लीट हइ मतलब अहाँ सब ओहि समयके बात कऽ रहल छियै जखन रोड खराब रहै छलै आओर बहुत काल लागै छलै एखनो एलैए, जब से नीतीश एलै तभी से सब किछु अथी छै सही छै रोडसँ लऽ कऽ गरीबके मजदूरके सब चीज सही छै अहाँ सबके बिजली सेहो फ्री भऽ गेलैए आओर गरीब मजदूरके जे बात कऽ रहल छियै तऽ जे तेजस्वी यादव छथि या जे विपक्षमे छथि सब इएह कहि रहल छथिन जे कोनो काज नहि भऽ रहल छै आ आब ओ बुढ़ा गेलखिन हँ कनि मानसिक स्थिति सेहो गड़बड़ छनि तऽ हुनका हटबाक चाही कुर्सीसँ 5 सालके बाद 5 सालके बाद नीतीश कुमार 5 सालके बाद बदली होतै मतलब एखन बूढ़ छथिन तैयो हुनके रख हँ अभी रहतै हुनके देख सकै छी अपने सब जे की मत छनि मतदाता सबके आर हमरा सबके बात ई अइ जे जतौ जाइ छी रैंडमली ठाढ़ होइ छी आब लोक सबसँ बात कऽ रहल छियनि आओर पूछियो रहल छियनि जे आखिर किया बदलाव नहि देखऽ चाहि रहल छथिन तऽ किछु कृत्य कहै छै अपना सबमे जे मैं गुण धी पिता गुण घोर नहि किछु तऽ थोड़बो थोड़ ई बात जे इंसानके दिमागमे घुसल छनि जे नहि ओ लालूके यादवके बेटा छथिन एहिसँ डर मतदाताके मोनमे घुसल छनि आओर अपन अपन मत राखि रहल छथि हमसभ चलै छी फेर कोनो आओर विधानसभा ओतुका लोक सबसँ बात करब आओर जानबाक कोशिश करब जे आबयवला चुनावके केना देख रहल छथिन फेरसँ नीतीश कुमार या फेर कोनो युवा चेहराके एहि बेरका चुनावमे मौका भेटयवला छै नमस्कार धन्यवाद।